ये जान अहाँ टेंशन केला लै छी, घर में बाप है तऽ की भेलै? अहाँ के लागि तऽ हम नागिन साँप से लड़ऽ के लिए तैयार छी, ओ तऽ हमर बाप है। लेकिन जान अहाँ एकटा चीज बिसरै छी। रुकू कनिया खाल। हाँ अरे मिर्गी लागि गेलौ? नहीं भैया, मोबाइल के ई स्पीकर में चले गर्दा पड़ गेल। इही रे, हमहूँ अपना जमाना के खेलल खिलाड़ी छियै, सिखबै छै। इही रे, अभी तऽ के हाल पर कमजोर हो गेली, नहीं तऽ देखै छियै। जाइ छी हम मैदान कर। इही रे, हम नहि बुझै छियौ, जाइ छै लोचा कर, हमरा लगै छै पोछा मार। जो जो, हमहूँ आबै छी पीछे पीछे, देखै छी भाई। भैया छै कसाई छै, तोरा कहलियो ओते बड़का घर बनैला एकटा टॉयलेट बना लीता। जही घर में खेबी वही घर में मैदान करबी रे। ये तऽ नहि करा, जाइ छियो हम। जो जो, आबै छी पीछे पीछे, जो तू। अपन भैया से केहनो का जान बचा के तो भगली, लेकिन केना पकड़ लेलके ने हम से नहीं बुझ पैली की आ खून के करे हमरे ही नहीं फोन लगा पर तो सार के जल्दी बोलबे छी। कतरे नंबर है? दे ना रे सार, खैनी खा ले ना। अभी नहीं खेबो खैनी सनी, जाइ छी गर्लफ्रेंड जर भेटत जो सार। सार बड़ गर्लफ्रेंड वाला बने छै। बाक सार, जाइ तोरा भैया के कहि देबू, देखी ना सार। हेलो। हेलो। हाँ। रे भाई, कत? की कहियो, हमर जिंदगी हरान, हम बैठल छी परेशान है। ये जल्दी आने के लिए, काम है तोरा से। हाँ, वो तो नहीं होता अब, नहीं अब हम। कहलियो ने जल्दी आना भाई, इम्पोर्टेंट काम है। देखी नहीं छी, हम भरल जवानी में मौसमाइत जगह बैठल छी यार। हम 2 बजे राति में उठि कऽ हम सोचैत रहै छी कि हमर जिंदगी केहन है, हम बिना लड़किए के मरि जेबै रौ। समझे में नहीं आबी हमरा। ओ दोस्त, तू अपने लाइफ टेंशन लै छी। तोरा की था, हमरा बाली के ने बहिन है से कटरीना का ऐश्वर्या राय के खेल। है तोरा बाली के बहिनो हो के रे सर, कह देली तू दोस्ती में गद्दारी, जेना कोहबर में नुका के रखे कोहबर में सार, कह दीती तऽ बियाहे कऽ लेती जेना। ये हमरा की था कि घर में मौगी जी का एक लड़की के लाइक करनी छै सर, हमरा था रहे कि तो हम मिला देते भाई हमरा गर्लफ्रेंड के एकटा बहिन। ले होते तऽ हमरा चिन्हा दिहे नहीं तऽ। ले ना तऽ या ना तऽ, लेकिन हम अपना बाली जोरे नहीं घुमेबो। ए अब बुझे छी ने, हमर साली जोरे घुमबी तऽ कनिया मनका खर्चा तऽ लई पड़तो, खर्चा लही लई लिहे दोस्त हमरो लग। टेंशन केना लै छै तू, बाप के तऽ प्रॉपर्टी के काम होते जाइ छै, 2-3 हजार गायब कर, चिंता नहीं कर। हाँ हाँ, ले ना या ना तऽ 10 मिनट में बांस बाड़ी में छी बैसल, ले या जल्दी। अरे 10 मिनट कथी, हम तऽ 1 मिनट पे चलि अबै छी। ले ले ले, जल्दी आबै छी ले। छू गधा जनम छूटि गेलै, ये ये गधा जनम छूटि। देखी तो रे, हम हैंडसम लगे छो कनिया मनका? हैंडसम कहाँ दन, हमरा से तऽ कमे न। बात सर, हम अपन साली के पटाइए नहीं देबो, आप जो हम अपन एकले जाए तो मक्खन लगबे झूठे के हमरा। दोस्त सुनाइ तऽ कहै छलू बहुत सुंदर ओ हम बौआ ने हमर। चल। Chilo, pizza, Machilo, pizza, Machilo, pizza, Machilo, pizza. सार आदमी है कि जनावर है? पूछी ता पूछे। ए, तू आदमी से के जनावर? ए, के छै तू? Hey, I am Robert Chutia. दोस्त देखा जे मुंहे पर गाड़ पर मार मार सार। सारे एलियन हो रे आदमी ने हो। रे टेंशन ले, हम जाइ छी बात कर देखै छियै। ए ल लो चुतिया। Train train power supply up, power supply up. दोस्त अहे दिनकर बाबा, ई के है? Dinkar Baba is God, Dinkar Baba is God, but I am Robert चूटिया। रे गोबर। सर गोबर कही रोबोट कही ओ बड़ा खून में घास छिला गेल sir. Hey, I can not understand your language. देखै छी सर, लंगा लुंगी फेर बतियाइ हौ। सर लैंग लैंग लुंग लुंग नहीं कहो, लैंग्वेज कहो तो। आई लंगा लुंगी मतलब हो एक अथी। अरे भाषा कहो रे, भाषा बल बुद्धि। ए ओइ के मतलब ई लॉलीपॉप बुझैत होते रे। I know कमरिया लॉलीपॉप, ढुचुक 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 ढुचुक। कमरिया कमरिया तोरे ढुक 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 ढुक। आरा में छपरा हिले, बनारस में पूरा पटना पटना पटना। ए मारी कर बुतू। यस सर, बहुते काम के लगी हुई तो। चलो एकरा ल जाइ छी घरे। लोकल दारू के बहाना मारे छी सर, पीते होते हमार लगे हो सर, पियत होते। हां, आइ खुद देखी उन्हें लगे। ले न त बहाना मार छी आ तो चल। बैटरी लो प्लीज चार्ज। देखै छी प्लीज चार्ज। हमर जान के कहै कुछो सर, फेरो एक चोटी कहि देतो ने हमर जान के कुछो, तो हमरा से बुरा क्यों नहीं होतो भाई। I know your girlfriend is खासर। आई रे तोरा सालियो दिया का था होते तो। लगै तो हो सर, केना कहि देलकी गर्लफ्रेंड के नाम, भगवान जी का तो। यार लेकिन एकरा वजह से हमर सोचल सपना छूट गेल। छोड़ ना, उ जान त सब दिन रहते, ओकर बहन थोड़ा ने मर जेतै, फिर एकरा ल के चल न, ई जैतौ नै त थायो सर के। चल लियो ना तो ल के चल ना, लेट होई तो। ओए यार, आ ये गर्लफ्रेंड वेट करत होते, रुको एकरा फोन कर कहि दै छियौ कि कि बाबू नहीं आबऽ सकलै। बैटरी लो प्लीज। हेलो, हाँ बाबू। बैटरी ए नहीं आबि सकली कैला कि बैटरी कैला कि भैया के पेट झड़ी ढलन छली, तो मजबूरी बुझू न बाबू हमर सोना। लुक काल्हि अबै छी भेट की। धीरे रे लुरे गेलु रे पूरे कथि भेल एकरा? सर के होते बैटरी के लो लो भऽ गेल, चल उठा चल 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 चल। और कते भारी रे, 5 कुंटल के। सार के लो सो करे बहिचो, चश्मा बड़ी बवाल हो रे, कनको नहीं देखायो सार के। एक तो कोना के चली छी रे। उ हमरे थाई दोस्त। चल एकरा लग जल्दी जल्दी चल।